दिल्लीमे अहाँ कहने रही जे भाय हमरा के सम्मानित करत, गप याद आबि रहल अइ। हम अहाँके कहने रही जे जल्दिए किछु बढ़िआँ हेतै। बहुत दिन तऽ नहि भेल छलैए, आओर आब केहन लागि रहल अइ? ओहि दिन अहाँ बड़ निराश भऽ कऽ कहने रही जे भाय के सम्मानित करतै। हँ, ई कहलियै जे सम्मानित तऽ एक बेर हमरा स्टेट अवार्डमे भेल छै आ एकटा मिथिला आर्ट इंस्टीट्यूटमे भेल रहै। तकर बाद तऽ हमरा सम्मानितके ओतेक नहि अथी रहै छलै। तऽ एखन जे छै जे इएह बात मोन पड़ैए जे दिल्लीमे अपने कहने रहियै जे हम कहलियै भाय के करतै सम्मानित हमरा यौ भाय, एक बेर स्टेट अवार्डमे भेल छै, तऽ आब के करतै से केना आब हम बुझियै। तऽ एखुनका जे छै उएह बात मोन पड़ैए जे भाय सम्मानित एखन कतेक करै छथिन आ घरमे आबि कऽ तऽ महल दोसरे भऽ गेल छै। नमस्कार, हम जी ललित नारायण झा अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। एक दिस मातृभाषा दिवसके जे छै से सगरो मिठास जे छै से पसरल छै, बहुत रास गोटे नानान तरहक काज कऽ रहल छथि, तऽ दोसर दिस एहन सुन्दर सन उपलक्ष्यमे, एहन सुन्दर सन शुभ दिनमे जँ पद्मश्रीके साक्षात्कार करबाक अवसर भेटय तऽ हमरा लगैए जे ई जे दिन छै ओ व्यक्तिगत हमरा लेल कने एहिके महत्व जे छै से आओर बनि बनि जाइ छै, बढ़ि जाइ छै, कने सोहनगर कने रमणगर जे छै से ओ बुझना जाइत छै। हालाँकि दोसर बेर हम हिनका सङ्गे साक्षात्कारमे बैसि रहल छी, मुदा तखन किछु आओर एखन किछु आओर। ओ साक्षात्कार वीडियोके माध्यमसँ हिनका जीवनके पहिल साक्षात्कार छलनि हेँ आओर ताहिके बाद देश दुनिआके तमाम तरहक चैनलपर साक्षात्कार देलाक बाद, बातचीत केलाक बाद एक बेर फेरसँ दुलारी देवीसँ पद्मश्री दुलारी देवी तकके जे सफर छनि ताहिके लऽ कऽ एहि साल भरिमे हमरा सब दोसर बेर हिनका लग जे छै से एलहुँ हेँ। बहुत बहुत स्वागत अभिवादन करै छी अहाँके। अपना सब दिल्लीमे बैसल रही साक्षात्कारमे आओर तकरा बाद फेर ई सम्मान भेलै, फोनपर अपना सबके बात भेल, कहलहुँ जे भाय कहिया अबै छी, आओर जखन उदास होइ छलहुँ हेँ तऽ ओ इंटरव्यू देखै छलहुँ हेँ। कनेक हम चाहब जे एहिके विषयमे किछु कहियौ। जँ ई अरिपन फाउंडेशनमे गेलियै ने तऽ रातिमे जे 10 बजे रातिमे रमेश भाइजी कहलखिन जे कनि हुनकोसँ एक रत्ती भेँट कऽ लियौ, तऽ वएह कहलखिन तऽ अपने भेँट करऽ लए एलियै तऽ पूछपाछ तऽ भेलै, कुशल मङ्गल जे होइ छै जेना मिथिलाके जे अपन सबके परम्पराके चीज छै से सब पुछलखिन। तऽ वएह एकटा कोबर गेलियै तऽ ओ कोबर बहुत नीक लगलै सबके, गाम अयलियै तऽ कहलखिन कि कतऽ छलै हँ जे कोबर बड्ड सुन्दर गेलही, कखन चलि जाइ छिही कखन चलि अबै छिही। तऽ बहुत नीक लागल ई कोबर। आ जखन अयलहुँ तऽ रातिके कहै छलै कनि हमरा सुना दे तऽ गीत गे, तऽ ई कोबर हम सुनैत रहै छलहुँ। अपने जे इंटरव्यू लेने छलियै सेहो सुनै छलियै। जखन फोन एलै कि अहाँके पद्मश्री के लेल जे छै से चुनल गेलै तऽ तखन की रिएक्शन छलै, मोनमे केहन तरहक बात एलै? पद्मश्री बुझितो रहियै? पद्मश्री तऽ नहि बुझै छलियै, दाइजीके भेटल रहै से लोक सबके देखऽ दै छलखिन तऽ ओ देखने रहियै। ओना हमरा नहि होइ छलै जे हमरा भेटत। तऽ ओ मन्त्रालयसँ फोन एलै ने तऽ कहलखिन जे अहाँ दुलारी देवी बजै छियै, हिन्दीमे कहलखिन। तऽ हमहूँ कहुना हिन्दिएमे जे कहलियनि जे हँ मिथिला पेन्टिंगके छियै, तऽ कहलियै हँ। तऽ अहाँके पद्मश्रीके घोषणा भेलै से फेर मार्चमे बजायब। तऽ ओ समाद कहि कऽ आ फेर राखि देलखिन, कहलखिन मार्चमे बजायब। आ तकर बाद कहलियै गै से कहै छै पद्मश्रीके नाम, तऽ आब की ककरा कहियै पहिले। तऽ जे राजकुमारके पटना फोन केलियै तऽ कहलियै कि कनि यौ अशोक सरसँ कनि भेँट करा दिअ ने। तऽ ओ भेँट करा देलखिन, तऽ हुनकासँ गप्प करा देलखिन। कहलियै सर से एना एना पद्मश्रीके कहै छै तऽ ठीके छै? तऽ कहलखिन हँ ठीके छै। तकर बाद बहुत लोक एलखिन, आ ओ राकेश जी सेहो एलखिन, केक तेक कटेलखिन, फोन केलखिन, सभके कहलखिन। आ तकर बादसँ तऽ तत लोक घरपर आबऽ लगलै, मने एकटा बियाह दानके माहौल नहि होइ छै तेहन टाइपके हलचल जकाँ सभ भऽ गेल। सभ नेता सभ एलखिन, पत्रकार सभ एलथि, बहुत जगहसँ फोन आयल, अमेरिकासँ वीडियो कॉल बात केलथि, नेपालसँ सेहो काठमाण्डूसँ बात केलथि, मने बहुत जगह कलक्टर साहेब एलथि, ए डी साहेब एलथि, फेर पटना गेल छलहुँ हँ तऽ पटनामे 4 दिनका प्रोग्राम छलै। जेना मुख्यमंत्री एहिठाम सेहो भेँट आधा घण्टाके लेल केलियनि आ ओतऽ सचिवालयमे सेहो हुनकासँ बात केलियै, सम्मानित केलखिन, बहुत नीक लागल। आ अशोक सर सेहो पार्टी रखलखिन ओतऽ महारथी ऑफिसमे, आ तऽ बिहार म्यूजियममे से ओहिठाम सम्मानित भेलै, सरे सब केने छलखिन, तऽ बहुत नीक लागल। जेना अथी रेडियो स्टेशन जे दूरदर्शन होइ छै, तऽ हम जनितो नहि छलियै, हमरा कहैयो नहि अबै छलए, तऽ ओतहु गेलियै। जीविकामे 12 सालसँ काज करै छलियै, तऽ जीविकोके सब एलखिन जे बहुत खुशी लगैए आइके दिन अहाँके बहुत नीक रहलै, से आगूके केहन रहत अहाँके सोच? तऽ हम कहलियै हमरा केहन रहत सोच जे हमरा पहिलहो धियापुता नीक लगै छलए, जतऽ सिखबै छलियै ततऽ बच्चासभ नीक लगै छलए, आ एखन तऽ आरो होइए जे आगूके बच्चा सभके सिखाबी। जेना सौराठमे खोललखिन हेँ सरकार मिथिला इन्स्टिट्यूट, तऽ ओहोमे बच्चासभ बहुत सिखतै, बहुत लोकके काज हेतै। दिल्लीमे अहाँ कहने रही जे भाय हमरा के सम्मानित करत, गप याद आबि रहल अइ? हम अहाँके कहने रही जे जल्दिए किछु बढ़िआँ हेतै। बहुत दिन तऽ नहि भेल छलैए, आओर आब केहन लागि रहल अइ? ओहि दिन अहाँ बड़ निराश भऽ कऽ कहने रही जे भाय के सम्मानित करतै। हँ, ई कहलियै जे सम्मानित तऽ एक बेर हमरा स्टेट अवार्डमे भेल छै आ एकटा मिथिला आर्ट इन्स्टिट्यूटमे भेल रहै। तकर बाद तऽ हमरा सम्मानितके ओतेक नहि अथी रहै छलै। तऽ एखन जे छै जे इएह बात मोन पड़ैए जे दिल्लीमे अपने कहने रहियै जे हम कहलियै भाय के करतै सम्मानित हमरा यौ भाय, एक बेर स्टेट वार्डमे भेल छै, तऽ आब के करतै से केना आब हम बुझियै? तऽ एखुनका जे छै उएह बात मोन पड़ैए जे भाय सम्मानित एखन कतेक करै छथिन। आ घरमे आबि कऽ तऽ माहौल दोसरे भऽ गेल छै, दोसरे रङ्गके। पटनोसँ सभ अबै छथिन, एखने राँचीसँ आयल छलखिन हेँ, बहुत जगहसँ अबै छथिन, आ गाम घरके लोक तऽ अबिते रहै छथिन। कने आब अहाँके दाइजीके हम याद करबनि, कारण एहि एहि सम्मान तक अनैमे दाइजीके जे छै से बहुत पैघ भूमिका छलनि हेँ। की कहबनि दाइजीके जे ओ सिनेह रहनि, जे सिखेलथि, तिनका विषयमे हम सेहो? दाइजी महासुन्दरी देवी पद्मश्री छलखिन हेँ, हुनकासँ हम सिखने छियनि। हुनका उएह ट्रेनिंग रहै सरकारके तरफसँ, तऽ सिखने छियै। आ खास कऽ हमरा कर्पूरी देवी जे हमरा माँ जकाँ छलथि, एखन ओ नहि छथि। एखन रहितथिन ओ तऽ हुनकर दोसरे मने रहितै, हुनके लग सभ जैतै पूछऽ लए। तऽ एखन उएह मोन पड़ै छथि जे रातिके 2 बजे रातिके गीत सिखबै छलथि हेँ। जापानमे रहै छलखिन हेँ, तऽ ओ कहै छलखिन हेँ जे 6 महीना रहै छलखिन से खिस्सा सब हमरा सिखबै छलथि हेँ। उएह चीज एखनो हमरा मोन पड़ैए। आ पटना जाइ छलहुँ हेँ तऽ कतऽ रहब? तऽ राजकुमारके माँ छलखिन हेँ जसोदा देवी, ओ हमरा रखने रखै छलथि हेँ। जहिना कर्पूरी देवी रखै छलथि हेँ, तहिना पटनामे ओ रखै छलथि हेँ। तऽ बहुत सहयोग भेटल अइ हुनकोसँ। आ ओना अशोक सर बेसी मने एहि सभपर काज केलखिन हेँ, मधुबनी पेन्टिंगपर। जेना गेलियै मुख्यमन्त्रीके एहिठाम तऽ विनय सर लऽ गेलखिन, आ चञ्चल सर सेहो भेँट केलखिन। तऽ कहलखिन मुख्यमंत्री जे अच्छा से सिखाइएगा। कहलियै हँ सर, जे अपनो निवासमे काज कयने छियै। तऽ कतऽ? तऽ हम कहलियै मीटिंग रूमके बगलमे, ओना बिहारो म्यूजियममे कमला पूजापर से काज कयने छियै हम। तऽ कहलकै ठीक छै, हम देख लेबै जा कऽ। तऽ ईसभ एखन बहुत नीक लगैए। दौरा बड्ड अइ एखन हमरा, आ मने सभ तरहसँ सम्मानित केलथि, पुछलथि केना सिखबै छलियै बच्चा सभके। तऽ कहलियै हम पढ़ल लिखल तऽ नहि छलियै, आ बच्चा सभ पढ़ल लिखल। तऽ पूछै छलियै जे बौआ, अहाँ सभ तऽ फेस चलबै छी, फेसबुक कहै छै से, तऽ अहाँ बाजू की बनायब? राम सीता बनायब, अपना मिथिलाके छी, कि कोबर अरिपन बनायब? तऽ ईसभ एखन पूछ पाछ बहुत होइ छै, तऽ नीक लगैए अपनो आ बच्चो सभके नीक लगै छै। बच्चो सभ बहुत फोन करैए, मैम अहाँके पद्मश्री भेटल। कहै बौआ, मैम नहि कहू, दीदिए कहू। तऽ ईसभ नीक लगैए हमरा एखन। आँखिमे कने नोर जेना अहाँके देखलहुँ हेँ जे एक रत्ती आबि गेल छै, आओर तऽ उएह मोन पड़ि कऽ जे छै से हम अहाँ बैसबै तऽ गीत नहि हेतै, से तऽ सम्भवे नहि छै। तऽ दादी जे गीत सिखबै छलखिन हेँ से दू पाइत कहियौ ने। पटनामे ओहिना कहली कि जे हमरा फोटो झिकबऽके बड़ा शौक छलए। विदेशी अबै छलै ने तऽ होइ छलै कि फोटो जे झीक देतै हमरा, तऽ ओहिठाम हमरा बहुत कनाइयो गेल बिहार म्यूजियममे। माइ गे कोबर लिखलनि कोशिल्या रानी बर अजुगत सये हे ताहि कोबर सुत गेली रामचन्द्र पीठी लागल सिया सुहबे हे माइ हे मुहा मानी रे की प्रभु देखलनि किए किए आभरण हे सिरा के सिन्दूर प्रभु अही छी काटिकुली भरत बाबू हे माइ हे नयना काजर बाबू लछुमन यह तीनू आभरण हे। एक बेर फेरसँ पुरनका याद जे छै से हमरा सबके ओहिना हरियर भऽ गेल। आब जे छै से आइ हमरा कलेक्टर साहबसँ सेहो बात भेलै आओर बहुत रास चीज अहाँके विषयमे सोचने छथि। ई हमरा दुनू गोटाके ऑफ the record छै, जकरा हमरा लगैए एखन सार्वजनिक केनाइ उचित नहि छै, आओर बहुत किछु सोचि रहल छथि अहाँके लेल, ओकरासँ इतर जे छै से मिथिलाके जे बच्चा सब छथि तिनको सभक लेल, आओर जल्दिए किछु बढ़िआँ हेतै से हमरा पूर्ण उम्मीद अछि। छोटका छोटका बच्चा सबके जे छै से की सीख देबऽ चाहबै? बच्चा सबके ई सिखेबै जेकि हम तऽ बहुत दुःख काटिकऽ सिखलहुँ, किछु नहि रहए, नहि कलम नहि रङ्ग। तऽ बच्चा सबके ई सिखेबै जे अपना परम्पराके जे छै, अपना मिथिलाके जे अरिपन कोबर दशा अवतार 12 महीनाके जे अरिपन होइ छै, तऽ बच्चा सबके सिखेनाइ बड्ड जरूरी छै। जे एखुनका बच्चा सब नहि सिखतै तऽ केना बुझतै जे 12 महीनामे कोन अरिपन कहिया होइ छै। जतेक बेर अहाँ दुलारी देवीसँ बात करब तऽ ओ एहि दुआरे नहि जे दुलारी देवीसँ पद्मश्री दुलारी देवी, आओर हमरा ई सौभाग्य प्राप्त भेल है दुनू रूपसँ बात करबाक, आओर एहिके बड़ पैघ श्रेय जे छै या पूरा श्रेय रमेश मण्डलके जाइत छनि, रमेश मण्डल उर्फ मुनीलाल जीके, जे स्वयं जे छै से भगवान बेर बेर कहै छी जे हुनका एतेक गुणवान बना कऽ पठेलखिन हेँ। जहिना ओ मिथिला पेन्टिंगके सिद्धस्त कलाकार छथि, तहिना जे छै चाहे ओ अरिपन होइ, मेहदी होइ, कोनो एहन कला छैहे नहि जे ओहि इन्सानमे नहि छै। तऽ ओ ई श्रेय हमरा दुनू गोटाके भेँट घाँटके सूत्रधार उएह छथि, आओर हुनको जे छै से बड़ पैघ एहिमे योगदान छनि जे हमसभ ओहि दुलारी देवीसँ बातचीत केलहुँ जे वीडियोमे हुनकर कोनो साक्षात्कार नहि छलनि। आओर ओ दुलारी देवीसँ पद्मश्री दुलारी देवीके बीचके जे सफर छै ताहिमे एकटा चीज हमरा सामान्य लागि रहल अछि, ओ छै हिनकर निश्चलता। जे पद्मश्री जे भेटलै, ओकर फोन एलै तऽ हम तऽ बुझबे नहि करैत रही जे की दाइजीके भेटल छलनि हेँ, तऽ ओ देखबै छलखिन। आइ जँ दाइजी रहितथिन तऽ ई कहैत जे छै से दुलारी देवीके आँखिसँ नोर डबडबा जाइ छनि। ई छै अहाँके जे मिथिलाके जे चीज जे तत्व छै से छै ई। एहि दुआरे जे कोनो समदाउन जखन हमसब सुनैत छियै तऽ अहिना आँखि नोरा जाइत छै। तऽ ई मैथिल हृदय छै जे कखनो दुलारी देवीके हृदयमे बसैत छनि, कखनो अहाँके, कखनो हमरा, आओर कखनो जानकीके रूपमे जे छै से सेहो ओ अवतरित होइ छथिन। अहिना अहाँके बहुत रास सम्मान भेटए, बहुत रास मान भेटए, आओर हमरा सभक मान छी, आओर अहिना जे छै से आशीर्वाद सम्पूर्ण बच्चाके सबके दैत रहियै से हमसब कामना करै छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। हमहूँ सबके प्रणाम करै छियनि जे जहिना हमरा भेटल हए तहिना बच्चो सबके आगूके पीढ़ीके बच्चो सबके सोर्स भेटै, आगूके जेना केना बच्चा सब आगू बढ़तै तकर सोर्स भेटै। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलीह है पद्मश्री दुलारी देवी, आओर निश्चित रूपसँ एहि व्यक्तिके सङ्गे जब बात करब तऽ ओहिमे जे खाँटी मैथिलपन छै वा कही जे आम जे मैथिल होइत छथि तकर हमरा सब साक्षात दर्शन कऽ सकैत छी। नहि कोनो बनावट, नहि कोनो फेट फाट। 24 कैरेट जे सोना कहै छियै, अगर से देखबाक हुए मैथिलत्वके तऽ दुलारी देवी लग आबि जाउ। ओ चीज टेस्टेड, प्रमाणिक आओर साइंटिफिक रूपमे जे छै से हमरा सबके भेट सकैत अछि। सहयोगी सरोज मिश्र, अश्वनी झा, राजीव चौधरी और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, रांटी, मधुबनी।